सिगरेटके अहाँ एना कऽ दिलखुश भेल मुरही भुजा। अहाँ सबके कनियाँ झगड़ा नहि होइत हैत ने? कियाकि केना अहाँ अपने यौ अखनो अहाँ स्मार्ट लागै छै, लेकिन 80 मे स्मार्ट लागै छै। देखियौ एक्चुअली में जे छै जे शुरू सही में वीडियो बनबैया करबऽ पड़ै छै, कैमरा बैग, अनकर मेहनत नहि बुझाइ छै, अनकर बुद्धि नहि बुझाइ छै, आ अनकर पाइ खूब बुझाइ छै। तऽ पुणे से देखै छियै अहाँ? हाँ हाँ, अभी हम पुणे रहै छी। अहाँके वीडियो बहुत देखै अहाँके छियै। अहाँ कहलियै जे शौक छलै, निकललियै, फेर एक आदमी रोड पर भेटला, फेर ई सब अरेर बीच खाना नहि यौ, अरेर बीच खाना नहि, ई तऽ पड़ोसी भेला, बेसी दूर नहि छी अहाँ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी बाजार, लेकिन नहि मम्मी संगे नहि पप्पा संगे, हमर बड़का कक्का जे छथिन जे हमर आचार्य गुरु सेहो छथि, हुनका संगे। हुनका किछु काज छनि तऽ कहला चलू, तऽ हम तऽ छी घरक ड्राइवर, कहलियै चलै छी। एज अहाँके कते भऽ गेल दादा? 82? 81 हैत, 80 पुरि जायत अहाँके जनवरीमे। जनवरीमे अहाँ 80 भऽ जेबै। मदन जी सेहो जनवरीमे अथी। अखनो अखनो अहाँ स्मार्ट लागै छै, लेकिन 80 मे स्मार्ट लागै छै। कोइ गेस नहि कऽ सकैए बेसिकली जे 80 छै, एना नहि गेस कऽ सकैए। अच्छा, हम मदन जी जाइत लागब, हाँ। जाइत रहब तऽ बुझतै जे मदने जी पैघ छै, जेकि वहाँ से छोट छथि। हाँ, 1.25 साल के छोट छै। 1.25 साल के। 80 अहाँ भऽ गेल छी आब जनवरीमे? 81। 81 जनवरीमे नहि? हाँ। हमर 43 मदन जी के। अहाँके 43 है, 1943? हाँ, 43 जनवरी। 43 जनवरी। एकटा अहाँके फोटो हम डालने रही इंस्टाग्राम पर, जहन यहाँ एयरपोर्ट से आयल रही तऽ ठाढ़ रही अहाँ, तऽ हम गाड़िए में से लेने रही, तऽ ओहिमे हम देने रहियै he is of 80, तऽ आधा आदमी शॉक्ड रहै जे 80 साल के उम्र में एते बढ़िया है, एते स्मार्ट। हम कहलियै आचार्य है हमारे, आचार्य आचार्य गुरु छथि हमर ई। अहाँ तऽ हमर दुनू गुरु छियै, मूड़नो वाला जे होइ छै सेहो। मूड़नमे कथी पकड़ाबै छै यौ? खड़ी, खड़ी जे पकड़बै छै। ओहो, आ उपनयनमे तऽ हम बुके कऽ लेने रही अहाँके रिजर्व। उपनयनमे तऽ की भेल रहै, काकी मौसी ओतऽ सब गप और 3टा बरुआ छलथि है। ई अनुज, हाँ, ई तीनू आशु, भाई, आशु भैया, अनुज और सिद्धार्थ भैया। हाँ। हाँ, तऽ हम पहिले बुक कऽ लेने रही, दादा हमरे बनता। नहि तऽ अहाँ ई सब जे गप करै छियै के के आचार्य हेतै। हाँ। अहाँ जे सुनलियै काकी मौसी लग हमर नाम, हाँ, ओ किछु नहि, चुप्पे जाके उठि कऽ अपन हम मम्मी के कहलियनि, मम्मी देख ले, दादा हमर आचार्य गुरु नहि हेता तऽ हम उपनयन नहि करब। उपनयने नहि करब अगर आचार्य गुरु नहि हेता तऽ। तऽ अहाँके मम्मी हमरा ओतऽ दौड़ कऽ एलखिन, कहलखिन जे एना अहाँ कहै छियै तऽ बनाउ। अहाँ ओना काफी आदमी के छियै ने आचार्य? केशव भैया, नितिन भैया। केशव, नितिन, हाँ, बस 3 आदमी। 3 आदमी के। केशव के आचार्य जे भेलियनि से ओ लास्ट मोमेंट मे। आ नितिन भैया के हमर, हम दुनू अहाँके पेटेंट चला रही ने, तऽ रिजर्व वाला होलहुँ। ई अहाँ देख रहल छियै क्लासिक सिगार, ई धिया पुता के पिबै वाला सिगार छै। देखियौ सिगरेट छै, बहुत नशा छै एहिके अंदर में, बहुत बेसी नशा छै ई सिगरेट के अंदर में। ई केना पियल जाइ छै देखाओ, धिया पुता वाला छै, स्कूल के बच्चा सब लऽ जाइ छै। ई सिगरेट के अहाँ एना कऽ नहि पी सकै छी, एकरा दोसर तरीका छै। धिया पुता वाला टॉफी छै, हम पहिले देखलियै तऽ गुम भऽ गेलहुँ, लेकिन दिलखुश भेल मुरही भुजा। कथी छै ई? भेल मुरही भुजा। खोलियौ तऽ भेल मुरही। एना कऽ बनै होतै। ई बनल वाला नहि लेब, बनले बिकाइ छै एना है बनले? नहि, बना कऽ बेचै छियै, सादा है। तऽ बना कऽ दिअ ने। कते के? कते के? 10 रुपया के दे, बेसी खेबे नहि करब, अहिना देखलहुँ हेँ तऽ शौख लागि गेल। तीखा लेबै? हँ हँ, करू दे लड़ीचा, करुए लेबै ने, तऽ तीखा दियौ। दिलखुश भेल मुरही भुजा। रो तोरीके बाजा बजा कऽ जाइ छै ने यौ ने? गाँवमे रहली तऽ बजबे। कथी सब दै छै ओहिमे? सत्तू वाला चना देलियै, नून, नेबो दिअ। नेबो केना देबै यौ? नेबो कागजी कि जमीरी? अपने देसी है। कागजी। दिल खुश नाम रखने छथि, दिलके खुश करैवला। मुरही दालमो ई देलखिन, मुरही 1, 2, चना 3। अहाँ तऽ उसना लालू नहि देबै, उसना लालू तऽ झाल मुरही दै छै। एहिमे उसनल आलू जखन दे देबै तखन तऽ खराब। मसुआ जेतै नहि, बेकार भऽ जायत। पूरा। ओना प्याजो पर तऽ तुरंत खा लेबाक चाही, तऽ बेकार भऽ जाइ छै। नहि तऽ प्याज पर कनि देर बर्दाश्त करे है। प्याज पर बर्दाश्त करै छै। आलू पर नहि बर्दाश्त होइ। आलू नहि बर्दाश्त होइ छै ने, प्याज बर्दाश्त होइ छै। बाप रे, कते मेही काटै छै यौ। भुजा के प्याज एहने काटैके चाही। मिरचाइयो है? मिरचाइयो दियौ। भुजा के प्याज जे है। भुजा के प्याज एहने कटेतै आ मिरचाइ जेहन कहबै बारीक कर तेहन बारीक कऽ देबै। अहाँ सबके कनिया से झगड़ा नहि होइत हैत ने? कियाकि केना अहाँ अपने यौ, कनिया से क्या झगड़ा हेतनि हिनका सबके? कहथिन हम अपने बना दै छियौ तोरा, चुपचाप रहू अहाँ, हम बना लै छी। मिरचाइ खूब करू, महकैया। देसी मिरचाइ। ई ई जे बनायत चाचा, ई सब बनायत बढ़िआँ भुजा, गाम घरवला ढकलोल जेना बनबैया। लोकल वाला सब ई सब अहाँके घुमि घुमि कऽ पेट्रोल बचै, पेट्रोलो लागै छै दुनिया भरिके यौ, बचितो नहि हैत अहाँ। 60 किलोमीटर तक जाइ छै गाड़ी तऽ 1 लीटर मे 100 रुपया खर्चा भेलै। 100 रुपया तऽ फेर भुजामे मार्जिनो छै। 1000 रुपया के कमाइयो तऽ छै। 5 रुपयाके भुजामे लागत छै, 5 रुपया बचत छै, 5 नहि 6 रुपया लागत। नहि, एहिमे ज्यादे खर्चा छै, सामान सब भी महगा है ने। एकर मेन है तेल, तेल ज्यादे महगा भी चलै है। अथी ओ तेल ने। सामाने कोन सस्ता है? सब तऽ महगे चीज है एकर। अब जाए। चाचा, एतेमे भऽ जायत ने? खाउ चलू ने तऽ। हँ, खाउ ने, कनि कनि लाउ तऽ। हैया हैया, कनि हमरा पहिले टेस्ट तऽ कर दिअ अहाँ पूरा। नहि नहि, पूरा। लिअ ने, ताबे ताबे खाउ ने एहिमे सर पकड़ि कऽ। ए यहाँ टेस्ट बतबऽ दियौ ने लोक सबके, केहन लगलै से। देखियौ, एक्चुअलीमे जे छै जे शुरू सहीमे वीडियो बनबैए, ओकर काज करऽ ने, हुनका सबके देखियौ कते अहाँके करबऽ पड़ै छै। कैमरा बैग कतऽसँ कहलियै? घोघरियासँ अयला है, राधे सरकार इनकर नाम छनि। इंटरव्यू लऽ रहल छथि अखनी, पॉडकास्ट कहियौ तऽ। देखै छियै, देखियौ, काफी मेहनत छै एहि सबमे। लोकके अनकर मेहनत अहिना नहि बुझाइ छै, अनकर मेहनत नहि बुझाइ छै, अनकर बुद्धि नहि बुझाइ छै आ अनकर पाइ खूब बुझाइ छै। देखै छियै, देखियौ, पूरा एंगल सेट कऽ रहल छथि, कतऽ बढ़िआँ हेतै, नहि हेतै। ई छै असली अहाँके प्रोफेशनल वीडियोग्राफर सबके काज। देखियौ, हमरे पॉडकास्ट शूट करता, लेकिन एंगल मिला रहल छथि। सवाल एतेटा पन्नामे लिख कऽ अनने छथि। हम कहलियनि हम नहि पढ़ब, एक दूटा पढ़ै छी, हमरा बेसी पढ़ऽ तरहके अबिते नहि, पढ़ऽ तऽ पढ़बै कथी? जतऽ अहाँ लगा ली भाइजी, करू अहाँ मेहनत। देखै छियै कुर्सी टेबुल सब। पॉडकास्ट शूट केला है ई राधे सरकार ही के नाम है ने यौ? हैया देखियौ, बैग तैग लऽ कऽ आयल छलै एते दूरसँ, तऽ भऽ गेलै पॉडकास्ट। ओकर रील सब हमहूँ डालब। हालाँकि इनका चैनल पर वीडियो पहिले आबि जायत राधे सरकार पर, हमर ई वीडियो लेटसँ आयत। तैयो अगर नहि देखने हैब तऽ आगाँ चलि जायब, कियाकि हम मतलब बनेलाके 5-7 दिन बाद पोस्ट करै छी। तऽ ई सब आयल छलै एते दूरसँ, तऽ एकटा चीज तऽ हमर एहिमे दायित्व बनैया जे ई सब एते मेहनत केला है, तऽ इनका एटलीस्ट जतऽसँ ऑटो भेटतनि ओतऽ छोड़ि दियनि। यौ, एकटा बात कहू पहिले, ई हम अहाँसँ सवाल करऽ चाहब, अहाँ बहुत दूरसँ एलहुँ हेँ। लोक सबके रहै छै एकटा जे मतलब अहीं पिछले रहियै सेहो इंटरव्यूमे, हमहूँ कहै छी जे हम रिस्पेक्ट नहि करै छी, किछु किछु लोकके छनि, बाँकी जे अबै छथि हुनका बुझल छनि। आब अहाँ कहू, अहाँके हमरा एहिठाम आबि कऽ केहन लागल? नहि, हम जे एलहुँ हँ तऽ पहिले अहाँके पहिले की मोन छलै आ बादमे की भेलै से कहू, कियाकि हम शुरूमे हमरो लगै छलै कि आब जेबै प्रणव जीके पास, केहन बात व्यवहार हेतै, नहि हेतै, कियाकि बहुत आदमी कहै छलथि कि प्रणव जी बहुत एटीट्यूड देखबै छथिन, दिस that, एहन एना नहि छै। चेहरा खराब है हमर, नेचर ठीक है यौ। तऽ हँ, किनको देखियौ, आ वीडियो क्रिएटरके लाइफमे ने बहुत सारा प्रॉब्लम होइ छै, ठीक छै? मतलब किनको आब 10 आदमी खुश रहै छै तऽ 5 आदमी नाराजो रहै छै, स्वाभाविक छै। लेकिन हँ, जाबे तक इंसान नाराज वाला के खुश करैयो के नहि छै। हँ, मेन हमर हमर मोटो वएह है जे जे नाराज छी ओ नाराजे रहब, कियाकि हम तऽ अहाँके कोनो अहित नहि केने छी। हँ, आब जेना अहाँ एलहुँ या कोइ अबै छथि, तऽ एकटा अपन मिथिलामे कहावत छै जे कोइ अबै तऽ अतिथि छै आओर अतिथि देवो भव, भगवान कहल जाइ छै। तऽ हमरा लग कोइ अबै छथिन, अहाँ दूरसँ आयल छी, लगसँ एलतहुँ तऽ भऽ सकैए हम कहितहुँ भैया चलि जाउ, लेकिन अहाँके रस्तोके नॉलेज नहि रहै आओर एते ठण्डामे अहाँ एते दूरसँ एलहुँ हेँ, तऽ हमर दायित्व बनैए जे सबसँ सबसँ पैघ भाईजी हमर ई जे कैमरामैन छथि, बहुत सपोर्ट करै छथि हमरा, ठीक छै? बहुत बेसी। बहुत ज्यादा, कियाकि हम जखन शुरू से हम देखलियै है, जते ई एकटा वीडियोमे मेहनत केला है, ओते हम 25टा वीडियोमे नहि केने छी। सच बतबै छी, आइ तक नहि केने छी। जे हमर सब सब मतलब मेहनत वाला वीडियो हैत, सेहो अहाँके ओजुका वीडियोसँ आधा मेहनत नहि हेतै। हम वीडियो पर कम, हम कंटेंट पर मेहनत करै छी, वीडियो पर नहि, मतलब फोटोग्राफी वीडियोग्राफी पर नहि। ई सच्चाइ छै। बाँकी चलू, एखन कनि किनका सबके और ड्रॉप त्रॉप अहाँ कऽ दियौ। सबके एना कहब कि मिथिलांचल ब्लॉग्स के अहाँ सब सपोर्ट करैत रहू और हिनका सपोर्ट आ अगर अहाँके हमरा बारे में विशेष जानकारी लैके हुए तऽ आबि कऽ भेंट कऽ लिअ, सएह ने यौ? टेंशन अहाँके लोको के सब कहने हैत घरो लग जे एहन छै ओहन छै। भाई मुँह केना मुँह कटा थोड़े लेबै, मुँह जेहन छै तेहने रहतै। चलू कनका सबके ड्रॉप कऽ दियौ। नहि नीक लागत तऽ भाई ओहि लए किछो कहब नहि एखन। मिठाई केहन छै, स्वाद छै कि नहि? हो खायलो नहि होइ छै, धीरे धीरे खाइ। समोसा खायब भाई? नमकीन नहि खायब किछो? जाउ तऽ नहि खायब तऽ एहिमे की छै। आ ब्लॉग बनाउ आ घर जाउ। अहाँ सबके तऽ पॉडकास्ट शूट भऽ गेल ने? हमर सबके भऽ गेल। और पॉडकास्ट शूट केलाके बाद प्रणव भाईजी कहलथि कि चलू अहाँ से मिठाई खा लिअ। तऽ जाहिमे अपन जगह पर खायमे की दिक्कत छै? धंधा अपन, खाउ जते खा सकी, ओहिमे कोनो दिक्कत नहि। कहब तऽ दोकानो हम पैक करबा के भेज देब। गोगरिया तऽ पुना से देखै छियै अहाँ? हाँ, अभी हम पुणे रहै छी। अहाँके वीडियो अहाँके बहुत देखै अहाँके छियै। अहाँ कहलियै जे शौक छलै हमरा से भेंट करैके शौक, नहि करू, जते तकबै ओते भेट नहि, जायत। नहि, नहि, रोड पर मिलैके भेटलहुँ है ने कोशिश हम? छै। हाँ। बस चलू, आइ वीडियो नीक लगै छै ने? हाँ, बहुत वीडियो अहाँ लोग बहुत अच्छा बहुत लगा, धन्यवाद। फॉलोअर आब जते फॉलोअर अबै छथि, जे हमरा सपोर्ट करै छै, हम सबके वीडियोमे राखै छी। ओतऽसँ निकललियै, फेर एक आदमी रोड पर भेटला। फेर ई सब अरेर बीच खाना नहि यौ? अरेर बीच खाना नहि ई तऽ पड़ोसी भेला, बेसी दूर नहि छै यहाँ। ठीक है, अरेर बीच खानाके बहुत लड़का हमर जिम मे है। अरेर ई सबके। अहाँ सब ओना रहै छी गाँवमे? घरे पर छी। गामे पर छी ने? हाँ, तहन तऽ ठीके छ। गाम पर छ तहन तऽ नाम पर छ, अपन खुट्टा पर रहबाक चाही।